आ जाइ छियै सारके देखेबै ओकर मोटकी मायके आ ओकर बहूके कहबै सारके देखा देबै मारिते मारिते सारके सोझ कए देबै जाइ हम जाइ छी। ई बुढ़िया कतऽ रही नहीं रही मोटकी बुढ़िया टंडेली से बुढ़िया के तो फुर्सत ही नहीं रही गुआ उठबे के है यानी गोबर करसी उठबे के खेत ने पटाबे ई बुढ़िया के एक रति फिकिर न है भागो छाउर तार उठबे के है आ कत टंडेली मारी नहीं मारी की जाने गेली जइयो मौगी सब जा रहतै तब तऽ आरो भाषण भीड़ जतै देखी पुतौ के करित करित एक रति मयो नहीं लगी कि जाने गेली माल जाल के खीबे के है गोबर करसी फेट फेंके के है भैंसी के खीबे के कुट्टी कि जाने गेली कत टंडेली मारतै ए भौ आ जाइ छै सुने अङ्गनामे बलुकबा चलि जाइ छै फदर फदर हमरा अङ्गना घरमे कर दे जाइ छै एकरा मौगी कहलक एकरा मायके कहलक मोटकी के आ तऽ चढ़ले रहि जेबै एकरा गप पर हमे आइ हम छोड़बै आइ बुढ़ौया कत कि जाने गेली कत कोना गेलियै ये मजुलिया वाली भौजी ये कथी करै छियै देखी नहीं छियै काम करै छी बौआइया ये भैया के नहि हटै छियै हम कथी कैला हटी हम हमरा अंगना घर जे जाइए ये आ कब सुने अंगना में रहैए तऽ हमरा बहुरिया जरे गप करैत रहैए की हमरा बात बारे- छियै ये नहि किछो कह सकै छियै कथी कहै छी बौआइया हमरा अंगना घर जाइए सुने में कहियो नून मांगै लए कहियो तेल मांगै लए नहि रहैए कोइ तखनी जाइए नून मांगै लए तेल मांगै लए अइया तऽ कथी भऽ गेल केना के जात ये भौजी कथी कहियब मजुलिया वाली भौजी अहाँ छड़ उठबै छियै आ भैया कतऽ दै छियै जे लोग अंगना अंगना जाकऽ अथी करै लए आइए बुआ कथी भेल गौ आये मजुलिया वाली भौजी अहाँ भैयाके नहि समझाबै छियै आइए बुआ कथी भेलै सम समझैयै हमरा अंगना घर जे जाइए आ फदर फदर जे करैए हमरा अंगनामे तऽ नहि समझाबै छियै कखनो ने आइए तऽ लोग चलि जाइ तऽ कथी भऽ जाइए तऽ सुने अंगनामे कथी जाइए फदर फदर करै लए हे हमर घर वाला बेसी गलत नजर नहीं सोचू से बुझलिए गलत नजर तऽ साफे अछि एकरा पर पंचायती बैठाबी आब आ मोटकी बुढ़िया कोना गेल हे हमरा घर वाला पर पूरा विश्वास है अहाँ घरवला के हाँ तऽ कथी ठीके छै तऽ मोटकी मायके बोलबू अहाँ तकर बाद हम तकरा पंचायती बैठाबी आब अहाँ बुझाइ से नहीं कुने की गेल छी केना से नहि गेल छियै ये? से पागल छी का ओते बात करै छी सुने अंगनामे गौरल जाके बैठतै आ फदर फदर करतै तो कोनो कामे छल ग तब ने हमर घर वाला अहाँके घरे गेल ग नहीं तऽ बगैर काम से जाइत हमर घर वाला अहाँके घरे अंगनामे लोग रहतै तखनी नहि जेतै सुने अंगनामे जेतै फदर फदर करतै आइए फदर फदर कथी अहाँके कहै? साउस कोना गेल हमर बुढ़िया ओन्हरे गेली आ आब मंगबू जल्दी बोलबू ई बुझाइ पागल उगल भऽ गेलै आ नहि समझेबै तऽ हम जाइ छी बुढ़िया कहै लए बुझलियै आ नहि सुनतै ने बुढ़िया बोलतै तब हम पंचायती बैठाबै देखै छियै हम की कहै छियै कोनो हमर घरवाला कथी खराब बा केकरो से ओते सुंदर परी हम अपने छियै आ ओकर बस कथी खराब छी से ओना करै छियै हमरा घरवाला पर पूरा विश्वास बा जाउ ओनी ओने घर लोग सब झगड़ा लगबित रहै है से दुनू साइब ओने झगड़ा होती आ जाइ छियै बुढ़ियाके कहै लए आ जाइ छियै ठीक छै नहि सैतली तऽ अपना घरमे तऽ हमे छियै गे बुढ़िया तऽ अपना बेटा बेटाके नहि हटै छी बेटा क हँ कथी केलको हमर बेटा तोहर बेटा हमरा अंगना घर जाइ छौ सुनेमे जाइ छौ आ हमर कनिया लग जाकऽ फदर फदर कर रहे छौ सुने अंगनामे जाकऽ की बात छौ हमर बेटा हँ आइ जे नहि हटबी ने तऽ हम पंचायती बैठेबौ रौ बौआ हमर बेटा तऽ एहन नहि छै लेकिन हम जाइ छियै तऽ बुझबै बात तब ने समझा देबै हम देखिए तू नहि समझबी तऽ हम जाइ छियै पंचायती बैठेबौ चारि गोरे कहि कऽ तऽ जो हम जाइ छियै घर ने हम बेटाके समझेबै हेतै बुझबै तो बात जो तऽ तब हम ने। जाइ छियै आगाँ हम देखी की कह रहै छियौ आ पंचायती बैठबै चारि गोरे मे नहीं जो गे दैया गे दैया गे जकरा मुँह नहि कान नहि से आयल हमरा उपराग दै लए हमर बेटा तऽ एहन नहि छै लेकिन बात तऽ हमरा बुझऽ पड़तै ने एते सुन्दर हम पुतोहु आनने छी आबै छी गे दैया गे दैया गे जकरा मुँह नहि कान नहि से हमरा आयल उपराग दै लए आँय हम जाइ छियै बेटासँ बुझबै ने हमर बेटा तऽ एहन नहि छै लेकिन बुझऽ तऽ पड़तै दोसर के कहै छी बड़ नीक है हमर घर वाला एहि लकवाला के जान गेलै कोनो ठेकानो नहीं होतै दोसर जगह होतै कुत्ता जकाँ छिछियाइत कि जान गेलै मोटकी वाला क्या बतै पहिने तब हम देखबै छियै अहाँ एतऽ छियै आइए तऽ कतऽ रहू हम अङ्गनामे गेल छली तकै लए आ दोसर के घर अकेला जाइ छियै हैं? दोसर के घरे केला जाइ छियै? ककरा घरे जाइ छियै? दोसर घरे हमरा उलन दियै अभी हवा। आँय, कुत्ता जी का तू छिछियाइ छियै? ककरा अंगना चलि गेली से ना बजै छी अहाँ? ओ पेटुआ भैया नहीं हवा से आयल छलियै हमरा उलन पेटुआ दियै। अहाँके भैया हैत? ए, ओकरा घरे केला गेल छलैया? जकरो नि मुँह कान रहै सेहो जाइ है। ककरा अंगना हम चलि जाइ छी से अहाँ एते बजै छी? ओतना बड़ के भुटवा नहीं हवा से उड़हन पड़ता से हमरा तर कऽ देने छल ग, से बुझलियै? अहाँके बुद्धि नहि है ने तऽ नहि बाजू बेसी। हमरा बुद्धि न है? क्या के बुद्धि न हवा या से अभी भुटवा घरे जाइ छी कथी मांगे लागी? केकरो से हम सब कम छी? है अहाँ कम छी से जाइ छी ओकरा घरे? आ चलि गेलियै तऽ की भऽ गेलै? केला जबी ओकरा घरे? रे ओ नया जमाना के जे औरत छै, ककरो देख के घोघ नहि तारै छै, तऽ हम चलि जाइ छी कनि पानि मांगि के पी लै छी, तरुआ उर तरने रहै छै तऽ खिया दैया। हम नहीं दै छियै तरुआ तर के खाय लागी। आइए हम नहीं छियै अहाँके तरुआ खाय लागी तर के। बैठू या बैठ के बात करै छी। काम बैठ के बात करै छी? ए बिना पिठार वाला तरुआ रे, ओ पिठार दऽ के तरे है। आइए तऽ हमरा कहै छी तऽ हम पिठार धऽ के नहीं तर के दीदी खाय लागी। आ तोरा लुरि हौ लुरि पिठार वाला तर के दे है, ताहि दुआरे चलि जाइ छी। आइए ओते दिन से पिठार वाला तरुआ हम तर के नहीं खीबी छलियै, आइ ओकरा घरे गेलै तऽ कहै छी ई खेल का ओ खेल का। ना ना, तोरा लुरि हौ से हैं, एक बुद्धि हौ। ओते दिन से लुरि छलै, लुरि न है हमरा। तोरा कहियो लुरे नहि भेलो। दोसर घरे मर्दवा तू नहीं जो से बुझले। अभी तक के जमाना में नीक आदमी सब नहीं है, फंसा देतो कतू फल्ले के बहुजन रही है। बेसी बजला तऽ मुँह हम थोकुच देबो। और है तू आयल छले पेटुआ और बंठा से कहै छले हमरा बहुजन एना ना कहे, हंसी मजाक करी से बुझले। गे गे मुँह बंद करना। हमहूँ बंद करियौ। देखबी तू बेसी ना हमरा से गुस्सा नहीं दिलो तभी तक छुटे छुटे पीटे लगबो। तब कहे गाम घर के औरत के बुद्धि नहीं हुई रे, ठौना में बुद्धि हो। आ तोरा कथी ना बुद्धि? तोरा बुद्धि रहतो तू घर ही जैती दोसर के घरे। अरे चलि गेलियै तऽ कोन जुलुम भऽ गेलै? कोन जुलुम भऽ गेलै? आँय? कोन जुलुम भऽ गेलै? तोरा 20 बाजी तोरा समझाबै छियौ कि तू लोग के घरे कैला जाइ छै, नहीं जो तू घरे। आँय, हम कथी पेटुआ के बहू से हम बड़ खराब? आँय, हमरा जिका तो ओकर बउआ न है।